कथी करी छौ भैया? भाई सन्यासी भ गेलियो। आँय? आ ई देखै छी ढकना में चूड़ा। हाँ हाँ चूड़ा देखै छियो ढकना में। ई चूड़ा अपना घर फैमिली से मांग के लेलिए भिक्षा के रूप में। भिक्षा के रूप में मांग के लेलह? भिक्षा के रूप में ले लियो तब देलकै ग हमर माता जी चूड़ा। चूड़ा देलको तोर माय? आब ई चूड़ा खेबै। हाँ। और फिर यात्रा में जेबै। निकल जेबह? कैलाकि गुरुजी सबसे पहले कहने छलै कथी? अगर सन्यासी बने के जे हो, हाँ। तो सबसे पहले हाँ। अपना घर से भिक्षा लके आ गो। तो अपना घर से भिक्षा लके एक आबह। ठसकिया? हटिया ना, ये हमर बहिन है। ई तोर बहिन है? बहिन के कते कमी लिया? वाह अल्लाह, तोर बहिन तो अथी कह के चलि गेलो तोरा। बहिन अभी मजाक केलकै लेकिन बड़ कन लेगा। ला। रे चकनी हमर बहिन मजाक केलकै माते। मजाक कह के गेला? हाँ रे पोठिया। ए। लेकिन एक बात कहै छु पोठिया। कथी? ए जिंदगी में जिए के मन नहीं करे हो। सही बात कहै छु, जिए के मने नहीं करी जिंदगी। एहि दुआरे जिंदगी से चाहे छु विदा लेला गेल रही ने। हाँ। मर गेल जे रही छलियो। हाँ, पोखरी ला। तो एगो बुढ़वा हमरा, हाँ। सन्यासी बुढ़वा ज्ञान देलक। ज्ञान देलको तोरा? मर नहीं, मरनाय भन्नु को पाप होई है। और वो में आत्महत्या भन्नु को बड़का पाप। बड़का पाप? ताहि दुआरे हम एते बड़का पाप नहीं चढ़ा के अपन सन्यासी जीवन में चलि एलियो। आब जाइ छो भिक्षा यार मांग। आप देखी कत कत भिक्षा मिले है। देखब। जाइ छो भिक्षा मांग? जाइ छो, अब सन्यासी जीवन में कथी करबे, थोड़ी एना ओना लाइन मारबे, जाइ छी भिक्षे मांगे ला। हमरा आर के छोड़ के जाइ छो? तू रह न गांव घर ने एरिया पे देखैत रहिए। होते ला जा।